जाहि मन्दिरसँ, जाहि ठाउँसँ ई मिथिलावासी चिनाइ छथि, वएह मन्दिरमे बारम्बार एकटा प्रश्नवाचक चिन्ह जे छै से समय समयपर ठाढ़ भऽ जाइत अछि, कहियो सफाइके नामपर तऽ कहियो बत्ती सबके नामपर। नमस्कार, टी वी टुडे ग्राउंड रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हमसब विश्व प्रसिद्ध मन्दिर जानकी मन्दिरमे उपस्थित छी, वैदेहीके मन्दिरमे उपस्थित छी। हिनकर हजार नाम छनि। एक टा देवताके जे छै से हजार रूपसँ हम अहाँ पूजै छी। ओना कही तऽ दसैँके समयमे 9 रूपसँ पूजल जाइ छै। अखन दसैँ अयलाके कारणसँ विभिन्न ठाममे घरसँ लऽ कऽ बाहर तक मन्दिर सब एकदम सजाओल गेल छै, झिलमिली ज्योत सब बारल गेल छै। लेकिन इएह जानकी मन्दिर अछि जे कहियो बारम्बार एहिठाम सर सफाइके लऽ कऽ बात उठै छै तऽ कहियो जे छै से एहिमे बत्ती नहि बढ़ि रहल छै। अखन पूरे ठाम कही तऽ पूरे जनकपुर अखन जगमग ज्योतिमय भऽ चुकल अछि, लेकिन इएह जानकी मन्दिर जे प्रसिद्ध मन्दिर अछि, विश्व प्रसिद्ध मन्दिर, ओ मन्दिरके अवस्था अखन पूरे अन्धकार रहैत अछि। अखन सामाजिक सञ्जाल सबमे विभिन्न प्रकारके आलोचनात्मक बात सब जे छै से उठि रहल छै, एहि जानकी मन्दिरपर प्रश्न ठाढ़ कऽ रहल छै। आखिर वास्तवमे जे एहिमे करोड़ो रुपैआके दिया बाती लागल छै, लेकिन ओ अखनके समयमे नहि बढ़तै तऽ ओ दिया बाती आखिर कहिया बढ़तै, जाहिमे एतेक रुपैआ खर्च कऽ कऽ एहिमे सौँसे लाइट सब लागल गेल छै। जखन जे ई बरै छै तऽ एकटा आधुनिक प्रकारके जे छै से ई मन्दिरके निखार आबि जाइत अछि, लेकिन ई पूरे एखन जानकी मन्दिर अन्धकारमे लगै छै। एखन दिन छै, कनिक इजोत छै तऽ वएह तऽ कनि नीको लगै छै। एखन आदमी सब एहिमे घुमबाक लेल, स्थानीय सब कहै एहिठामके, सब दिन एहिमे बाती जराबऽ अबै छथि, दर्शनके लेल अबै छथि। लेकिन एखन किछे काल अगर साँझ हेतै, एकटा खण्डर जकाँ जे छै से ई देखऽमे अबै छै। अखन एतेक दशैंमे जे जननीके हम अहाँ 9 दिन पूजै छी, वएह जननीके मन्दिरमे जे छै से पूर्ण रूपसँ अन्धकार रहै छै। विभिन्न ठामसँ दशैंमे आदमी सब घर घरमे अबै छै, सबके घरमे गेस्ट अबै छै जानकी मन्दिर घुमबाक लेल, राजदेवी मन्दिर घुमबाक लेल। एहि समयमे एकदम जे छै से घुइचो रहै छै, भीड़ भाड़ रहै छै। लेकिन या अगर साँझके अगर पहरमे आबै अगर पर्यटक सब, श्रद्धालु भक्तजन सब, तऽ जानकी मन्दिर अन्धकारमे रहै छै। से ई अपने सब देख सकै छियै जे पूर्ण रूपसँ जते कालमे लाइट एहिमे बढ़ि जाइके चाही, लेकिन पूरे अन्हार छै। तऽ हमसब एहिठाम किछु स्थानीय सबसँ बातचीत करैके प्रयास करब। एहिठामके पदाधिकारी व्यक्ति छथि महन्थ, हुनका सङ्गे बातचीत करैके प्रयास करब। जा आखिर अगर ओहिठामसँ नहि भऽ रहल छै, एतेक स्थानीय छै, जानकी माताके एतेक दाता छै जे बुझाइए जे हुनका अगर एहि समयमे अगर फाँटो लगाकऽ करेतै सर संस्था छै तऽ माता जानकीके लेल रिस्क लऽ सकैत अछि। लेकिन की कारण छै जे जानकी मन्दिरमे एहि समयमे झिलमिली बत्ती किया नहि बरै छै, किया उदासीनता छै? तऽ हमसब विशेष जानकारी एहिठामके स्थानीयसँ लेब आ एहिठामके पदाधिकारी व्यक्तिसँ लेबऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके इसमे एहिठामके स्थानीय सब छथि, हुनका सब सङ्गे बातचीत करबनि। की नाम भेलै अपनेके? रामेश्वर ठाकुर। घर एहिठाम भेलै? जी। ई जे अन्य ठाममे अखन ई दसैँमे, दीपावलीमे जकाँ बुझा रहल छै, हरेक ठाममे दीप बत्ती सब बरि रहल छै, लेकिन माताके जे विश्व प्रसिद्ध मन्दिर जानकी मन्दिर छै, ओ अन्हार रहै छै एहि समयमे। की कहऽ चाहबै? अब एहिठाम व्यवस्थापन नहि छै, अव्यवस्था छै। बाजऽके तऽ बारऽके तऽ चाही। एहन महान चार छै, एहि चार पर्वके समयमे बढ़िआँ व्यवस्था होइके चाही। अब भारतके प्रसिद्ध मन्दिर सबमे बहुत बढ़िआँ व्यवस्था छै आ इहो सम्पत्तिके कोनो कमी नहि छै, पर्याप्त आय स्रोत छै मन्दिरके, लेकिन नहि भऽ रहल छै। की छै व्यवस्थापन? नगरपालिका, प्रदेश सरकार, मठके, मन्दिरके व्यवस्थापन सब कनि ढीला ढाला छै, व्यवस्थित नहि छै, होबक चाही। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अपनेके? महेश प्रसाद गुप्ता। घर एहिठाम छै? जी, जनकपुर 11 नंबर वार्ड। अखन विभिन्न प्रकारके आलोचनात्मक बात सब आबि रहल छै जानकी मन्दिरमे एहि समयमे दीप सब जाहिठाम दिया बाती छै, जे एकदम करोड़ोके एहिमे बत्ती लागल छै, नहि बारलाके कारणसँ अखन केहन रुष्टपना बुझा रहल छै? जी नहि, एकर प्रमुख कारण जे छै, एकर प्रमुख कारण जे मानि लियौ कि यहाँ शाममे बत्ती जलतै, दीप जलायल जेतै, जनकपुरके वासी, जनकपुरके लोग आके दीप जलेथिन, सब दिन दीप जलबै छथिन। आ मेन अखन जे छै 9 दिन भर माता राजदेवीके, जे राजा जनक जीके कुलदेवी माता राजदेवी छथि, तऽ हुनकर पूजा मात्र सालमे 9 दिन बड़ी धूमधामसँ भेल। ओना सब दिन होइ छै, लेकिन खास पूजा 9 दिन होइ छै। ई 9 दिनमे अपनेके वहाँपर जेनाइ मुश्किल है, जा नहि सकै छी, एना नहि रहि सकै छी। तब एहि लऽ कऽ हुनकर किछु ज्यादे ही मान्यता है। नहि, जेनाकि एहिमे एहिमे झिलमिल सब नहि लागल छै, ई अन्हार रहै छै ई मन्दिरके बाहरमे। अहूमे झिलमिली सब लाबऽके चाही, बॉल छै एहिमे लागल, ओ सब। एहिमे एहिमे लागक चाही। एहिमे तनिका कमी कमजोरी एहिमे कहल जाउ तऽ मन्दिरके जे महन्थ जी छथिन, हुनकर श्रेय जेतै, जे ओ अगर नहि कऽ रहल छथिन तऽ अगर दूगो लोकके कहतथिन तऽ नहि करतै लोक, से बात नहि है। यहाँ मानि लू संघ संस्था बहुत छै, लेकिन किनको से न सहयोग लबै छथिन आ न ई चीजके करबबै छथिन। तऽ एहिके लेल मानि लियौ कि दोषी के? जनकपुरके लोक कि जानी मन्दिरके व्यवस्थापक? अब किनका कहबै? तऽ ताहि लऽ कऽ किनको कहनाइ उचित नहि हम मानै छी। तेँ एहिके लेल अपनेके कहय पड़तै कि ठीक छै कि अखनी जबकि ये जानकी जी सुप्रसिद्ध, विश्व प्रसिद्ध कहल जाउ जे छथिन, तऽ हिनका लगमे किछु ज्यादे ही धूमधाम होबक चाही, लेकिन ताहि हिसाबसँ नहि छै। एहि बातके लेल जनकपुरके वासी भी तनिका ई छथिन, लेकिन की कयल जाउ? अब चलू, अब एहिना चलि रहल छै। अब एहिमे व्यवस्थापनके कमी, ई सब कहल जेतै प्रमुख मुद्दा। की नाम भेलै अपनेके? हमर नाम शैलेन्द्र कुमार ठाकुर भेल। घर एहिठाम छै? घर मुरली चौक पर अछि, 4 नंबर वार्डमे। ई जानकी मंदिर अन्य दिन जे पाबनि सब विवाह पंचमी होइए आओर अन्य चीजमे बरै छै, लेकिन अखनके समयमे पूर्ण रूपसँ जे छै से अन्धकारमे छै। कतहु माता भवानिएके पूजा होइ छै, लेकिन एगो माता भवानीके मन्दिरमे कोनो झिलमिली नहि, कोनो तेहन प्रकारके जे छै से उत्साह नहि, एकदम उदासीनता देखल जाइ छै। किंवदन्ती कहल जाइ छै, जकरा हम अहाँ उखान कहै छियै, पुरान कहब कहै छियै, ओहि अनुसारसँ जे छै से राजदेवी भगवती हिनका सबके कुल देवता छनि राम भगवानके। आ ई अखनके जे दशहरा तिथि चलै छै, ओ जे छै से अपनेके खास कऽ कऽ दुर्गा भगवतीके जे नओ दसो रूप छनि, हुनकर पूजा होइ छनि। आ ताहि लऽ कऽ भऽ सकैए कि कुल देवताके पूजा छै तऽ हम जे छै से एहि टाइपसँ राखी कहि कऽ सेहो सोच भऽ सकै छै। वास्तविकता तऽ हम नहि कह सकै छी, वास्तविकता तऽ महन्थ जी कहता। लेकिन हिनका सबके कुल देवताके दिन भेलाके कारण ई दशमी देखबै अहाँ, खास कऽ कऽ एखन राम मन्दिरके पट बन्द रहै छै, कारण हुनकर कुल देवताके पूजा छनि तऽ ओ अपने पूजा लेथिन, तखन तऽ कुल देवताके महत्व नहि रहि गेलै। बापके आगाँमे अगर बेटा पूजा लिए, चाहे मायके आगाँमे बेटा पुतोहु पूजा लिए, बेटी पूजा लिए, तऽ ई बात तऽ नहि होइ छै सनातनीके अनुसार। एहि सनातनीके अनुसार, लेकिन कतहु माता भवानीके मतलब हरेक ठाम एखन छोटसँ छोट मन्दिरमे झिलमिली रहै छै, घर दुआरमे समेत रहै छै, मतलब झिलमिली लागल, बत्ती बरै छै। हँ, तऽ बत्ती तऽ एतौ बरैत हेतै, झिलमिली नहि हेतै एहि दुआरे कि हुनकासँ भव्य एखन हिनका नहि बनायल जा सकै छै। ओ कुल देवता छथिन, कहुना भेलखिन तऽ हिनकर पूजनीय भेलखिन, आ ई जे भेलखिन से हुनकर शागिर्द भेलखिन। तऽ पूजनीयके एखन भव्य बनेतै आ ओहिसँ भव्य अगर हिनका बनेतनि, तखन तऽ दुर्गा भगवतीके कोनो महत्वे नहि रहि गेलै। तखन तऽ जानकी भगवतीके पूजा करू भऽ गेलै, दुर्गाके कोनो मतलबे नहि छै। हालाँकि हुनके रूप छनि दुर जानकियो किनको बचिया नहि छथिन, हुनकर माय बाप नहि छनि, ओ धरतीसँ जन्मल छथि, भूमिपुत्र छथिन, भूमिपुत्री भूमिपुत्री छथिन। लेकिन भूमिपुत्री होइतो जे छै से आब मानवमे ओ गेल छथिन, तऽ जिनका सङ्गे हुनकर विवाह भेलनि, हुनकर कुल देवता ओ छथिन, तऽ हुनकासँ भव्य हिनका नहि सजायल जाय कहि कऽ ई जे छै से सनातनीयके नियम छै। अखने किछुए काल पहिले अहाँके कहलहुँ हँ कि बापसँ अगर जे बेटा अथी भऽ जाय, विद्वान भऽ सकै छै, लेकिन जतऽ बापके महत्व छै ततऽ बेटाके महत्व नहि हेतै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। नाम भेलै अपनेके? हमर नाम भेलै शम्भू चौधरी। अखन जे ई मन्दिर के बारेमे बहुत रङ्गके बात उठि रहल छै, ई दियाबातीके लऽ कऽ की कहऽ चाहबै अपने? दियाबातीके बारेमे हम ई कह रहल छी कि अखन ई माँ दुर्गा भवानीके पूजा छै आओर एहिठमन माताके नामपर जे छै से एहिठमन आओर राजदेवी मन्दिर भेलै, दुर्गा मन्दिर भेलै, विभिन्न आओर मन्दिर सब जे छै, ओहिमे साज बाज बहुत किसिमके छै, बहुत बढ़िआँसँ छै। आओर दुःखद बात ई छै कि माँ जानकी, सब माता एके छथिन, माँ जानकीके जे अखन अन्धकारके रूपमे जे छै, ओतेक चहल पहल नहि छै। ताहि दुआरे हम सब एहिठामके वासीसँ ई रिक्वेस्ट अइ महन्थ जीसँ कि एहिके चहल पहल किछु मात्रामे बढ़ा देल जेतै तऽ बहुत बढ़िआँ होइतै। हँ, आओर ई आब हमसब की कहू कि अपने सबके ई महन्थके अधिकारमे छै। हमसब तऽ इएह रिक्वेस्ट करबै कि जँ आओर माँ माँ भवानी आओर राजदेवी मन्दिर आओर मन्दिर सब जे साज बाजमे छै, ताहि रूपसँ अहू मन्दिरके सजाओल जेतै तऽ आओर बाहरके जे पर्यटक सब जे छै आओर आकर्षितके रूपमे घूमऽ अबितै, ओकरा आओर बढ़िआँसँ आनन्द अबितै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसभ जानकी मन्दिरके महन्त श्री राम तपेश्वर दास वैष्णव सङ्गे हमसभ बातचीत करबनि। पहिले हुनका स्वागत करी। सरकार, अपनेके स्वागत छै। हमहूँ धन्यवाद दै छियै टेलीविजनके। भगवान हिनका दिनोदिन प्रगति उन्नति देथिन, से हमर शुभकामना अइ। अखन सामाजिक सञ्जाल पर काहे आवना जा ई जनकपुरवासी सब जे छथिन, ओ सब विभिन्न प्रकारके अखन आलोचनात्मक बात सब लिख रहल छथिन, बाजि रहल छथिन जे जानकी मन्दिरमे अखन दसैँके समयमे ई बत्ती नहि बढ़नाइ बहुत बड़का एकटा दुर्भाग्यके बात छै। ओ बत्ती जे छै से जहिया लगलै ने, लगलाके बाद उद्घाटन भेलै तऽ प्राते भेने ओहि सब वायरमे जे छै से अहाँके आगि लागि गेलै। जेना एहिसँ 4 दिन पहिनहु आगि लागल छलै, एहिसँ 6 महीना पहिने तऽ एतेक बड़का आगि लागल रहै जे पूरा जनकपुरेके बत्ती काटिकऽ से बन्द कयल गेलै 12 बजे रातिमे। ताहि दुआरे एकरा आगि लागि गेल छलै 3-4 दिन पहिने, जे एकर नीचा 3टा फेज छै एकर वायरिंगमे, सबसँ ऊपर छै एकटा, बीचमे छै एकटा, नीचा छै। तऽ नीचावलामे जे छै से अपनेके आगि लागि जाइ छै। ताहि दुआरे ओकरा काल्हि व्यवस्थित कयल गेलै। प्रायः आइसँ जे छै से 2टा फेज ऊपरका बढ़तै, निचका बारला पर खतरा छै मन्दिरमे, ताहि दुआरे निचका नहि बढ़तै, ऊपरका बढ़तै। ई बारम्बार मतलब कि जेना एहिसँ पहिनहु मेन दसैँएके समयमे एहिठामके जेना सभगोटाके एकटा कहब छनि, जेना स्थानीय सब बजैत रहै छथिन जे कम्तीमे जानकी मन्दिरमे ओना तऽ प्रायः सब दिन बत्ती बारऽके चाही, यदि नहि होइ छै तऽ सर संस्था अथवा एहिठामसँ जे जनकपुरवासीके कहथिन तऽ हमसब सेहो मतलब एहिमे सब सहयोग करबै, लेकिन जानकी मन्दिरके बत्ती सब दिन बारऽके चाही। तब जनकपुरवासी सबके तऽ हम स्वागत करै छियनि जे हुनकासँ अपना विचारसँ हम तऽ कहबनि नहि, लेकिन किनको जे भावना होइन जे हम मन्दिरमे सहयोग कऽ कऽ बत्तीके डेकोरेशन करा दी तऽ हम स्वागत करबनि, हम किया रोकबै। लेकिन बात ई छै जेकि जे बत्ती लागल छै बृहत्तर लगेने छै, ओहिमे तमाम भ्रष्टाचारी भेल छै, तऽ ओहि दुआरे छै से एकर बारला पर मन्दिरमे खतरा पहुँच जाइ छै। 4 दिन पहिने आगि लागि गेल छलै, ताहि दुआरे ओकरा व्यवस्थित कऽ कऽ फेर आइ ऊपर बारल जेतै। या नहि किनको जनकपुरवासीके इच्छा होइ, संस्थाके इच्छा होइ जे हम सेवा करी जानकी जीके, तऽ हुनका लेल हम स्वागत करै छियनि। आबथि, हमरासँ बात करथि, आओर की सेवा करऽ चाहै छथिन से करथि, हमरा कोनो हर्जा नहि अइ। लेकिन बत्ती जे छै से ई किछु प्रॉब्लम छै टेक्नीशियन? हँ, प्रॉब्लम छलै, ताहिसँ नहि बढ़ै छै। आगि छलै, 4 दिन पहिने छलै, आगि लागि गेल आओर आइसँ बढ़तै, निचका फेज नहि बढ़तै। एहि दुआरे जे ओ बारै छै तऽ आगि लागि जाइ छै, ताहिसँ निचका फेज नहि बढ़तै आ 2टा फेज ऊपरके छै से आइसँ बढ़बाक चाही। हमरा की कहऽ चाहबै, अखन दसैँ चलि रहल छै, एकटा अपने एहिठाम कही तऽ जानकी मन्दिरमे जानकी जीके एकटा भाइ स्वरूप, पिता स्वरूपके सब धर्म अपने निभबै छियै, की कहऽ चाहबै दसैँके अवसरमे अपने? अब दसैँके अवसरमे तऽ सम्पूर्ण देश विदेश जहाँ लोक छथि सबके हम विजयादशमीके शुभकामना देबनि। लेकिन एहि बेरके दसैँ जे छै से बहुत उदास बुझा रहल छै। आओर सालके अपेक्षा एहि साल बाहरीय पर्यटक या नेपाल या जनकपुरोके जे कोनो भाइ बन्धु सब बाहर छथिन से अखन तक केओ नहि देखाइ दै छथि। किछु उदास बुझा रहल छै। ताहि लेल हम सबके आग्रह करै छियनि जे आबिकऽ अपना घर घरमे सब आदमी दसैँ, दीपावली, छठि बहुत बढ़िआँसँ मनाबथि। ताहिके लेल सबके हम आग्रह करै छियनि आओर धन्यवाद आशीर्वाद दै छियनि। ई जेनजी आन्दोलनसँ अखन पर्यटकमे सेहो जे छै से कमी आयल छै जानकी मन्दिरमे? जानकी मन्दिरमे पूरा नेपालेमे जे छै से एहिपर कमी आयल छै। एहि दुआरे जे बॉर्डर सेहो बन्द छलै किछु दिन तक, इएह 20-22 तारीखसँ खुजलैए कहै छै, तऽ बॉर्डरपर सेहो बढ़िआँ टाइट कयल गेल छै। केओ जाइ छै तैयो, अबै छै तैयो बहुत प्रकारसँ जाँच पड़ताल करै छै। तऽ एहिठाम बहुत तरह जेना धनुषा छैहे आओर महोत्तरी सप्तरी सिरहा बहुत दूरके लोकसब अबै छथिन तऽ कहै छथिन जे हमरो सबके मार्केटमे एखन जे छै से बॉर्डरके कारणसँ किछु उदासीनता छै से बात। बहुत बहुत धन्यवाद। आ तहिना हमसभ एहिठाम स्थानीय सभसँ बातचीत केलहुँ हेँ, एहिठामके जे जानकी मन्दिरके महन्त छलथि हँ हुनका सङ्गे बातचीत केलहुँ हेँ जे एहिमे उद्घाटनोके समयमे किछु समस्या रहै आ जखन निचका बॉल बारयके प्रयास करै छी नीचा तलाके तऽ एहिठाम शॉर्ट खा जाइ छै, जरि जाइ छै, लेकिन आइसँ आश्वासन देलथि हँ जे एहिठामके हमसभ ठीक करेलहुँ हेँ, एहिठाम बढ़तै। आ एकदम देख सकै छी जे एतेक बाजा गाजा बाजि रहल छै। जानकी मन्दिर जे विश्व प्रसिद्ध मन्दिर अछि, आस्थाके मन्दिर अछि, आ ओहिठाम यदि बॉल नहि बरै एहि दशैँके समयमे तऽ कतेक एकटा दुःखदपूर्ण बात छै से सभगोटा बुझि सकै छी, किएक तऽ ई सामाजिक सञ्जालपर एतेक आलोचना होइ छै। ई जानकी जीके लऽ कऽ आस्था छनि सभके मनमे, आस जे जानकी जीके बहिन मानै छथि, माता तुल्य मानै छथि, ओहि दुआरे एतेक जे छै से बारम्बार आलोचनात्मक बात सब उठैत रहै छै। तऽ हमसभ कामना करबनि जे जानकी माताके आशीर्वाद अखन सभगोटापर बनल रहए आ जल्दीसँ जे छै से एहि जानकी मन्दिरके जे दियाबत्ती जे छै से जल्दीसँ बरै, जे झिलमिली जतेक एहिठाम बढ़तै ओतेक सौन्दर्य ओतेक रमणीय जे छै से जनकपुर धाम लागत। तखनके लेल जे छै टी वी टुडे ग्राउंड रिपोर्टसँ हम चांदनी विदा लेब। तब अपने सब टी वी टुडे देखैत रही। नमस्कार।